एकटा ब्राह्मण रहथिन। ओहि ब्राह्मणके सात, ओहि ब्राह्मणीके 7टा बेटा रहै। तऽ 7टा बेटामे 6टा पुतोहु जे रहनि तऽ हुनका नैहरासँ सब आबै जाबै, मोटरी चोटरी आबै, तऽ बुढ़िया जे रहै ब्राह्मणी ओ छबोके खूब मानैत रहथिन। छोटकी पुतोहु जे हुनकर रहनि तऽ छोटकी पुतोहुके नैहरासँ केओ नहि आबै, केओ जहियासँ आयल बेचारी तहियासँ हुनका केओ नहि नैहरासँ आबैत रहै। ताहि दुआरे बुढ़िया ओकरा बड़ दुःख दै, हरदम देखै छी नैहरा तोरा नहि छौ, नैहरा तोरा उसरन भए गेलौ यऽ। हुनका एको रत्ती नहि, भरि दिन काजे कराबै आ एहि दुनू एहि सब पुतोहुके बड्ड मानैत रहथिन। तऽ छबो पुतोहुमे जकरा पेटमे बच्चा रहै ने पहिने, तकरा बड़ बढ़िआँ जे हुनका सबके खायके मोन इच्छा होइत रहनि बुढ़िया आनिकऽ खुआबनि पियाबनि। 7 महीना पर दही चूड़ा चीनी मिठाइ ईसब खाय लए देलकनि आ 9 महीना पर बुढ़िया ओहि पुतोहु सबके खीर घोरजौर 5 रंगके पुआ पकवान बना कऽ खुएलकनि। जखन एहि छोटकी पुतोहुके पेटमे बच्चा रहलै तखन हुनका खूब मोन सब किछु खायके होइत रहै। तऽ कहथिन मोन हुनका इच्छा होइ ने खायके तऽ घरवलाके कहथिन, तऽ घरवला हुनका दोकान दौरीसँ आनिकऽ खुआबैत रहथिन, किया ओ जानथिन हमर माय बड़ बदमाश छै, ताहि दुआरे ओ नहि किछु बाजैत। आ छोटका बेटा जे हुनकर रहै सबटा खेती पथारी करैत रहै, मेहनतिया रहै काज करैत, कनिटा बेटाके तऽ डरो होइत रहै मायके, लेकिन पुतोहुके तऽ एको रत्ती नहि मानैत रहथिन, बड्ड मारि मारैत रहथिन। एक दिना की भेलै, जखन हिनका छोटकी पुतोहुके 9 महीना भए गेलै पूरा होइ पर रहै, तहन हुनकर कनिआँ कहलकै कि अपना घरवलाके जे यौ हमरा तऽ आब कहू ने एते चीज खायके मोन होइत रहए से तऽ अहाँ हमरा सबटा दोकान सबसँ आनिकऽ खुएलहुँ, लेकिन हमरा जे आब 9 महीना आब हमरो होइए, देखियै दीदी सबके माय बनाकऽ दैत रहै खीर घोरजौर 5 रंगके पूरी पकवान, हमरो इच्छा होइए खाय। हुनकर बर कहलखिन कि जे अच्छा अस्थिर रहू, इहो अहाँके खुआ देबै, दोकान दौरी नहि ने छियै जे भेटतै, हम अहाँके लेकिन खुआएब, हँ देखियौ हम की चालि करै छी। भोरे हुनकर बेटा उठलनि, कहलकै माय एम्हर आ, डर भेलनि काज नहि करत, की भेलौ बेटा? तऽ काल्हि खना तू हमरा कनिआँके हाथे सबेरे बनाबिहे खीर घोरजौर 5 रंगके पूरी पकवान, आ ओ तू लए कऽ नहि आबिहे, हमर कनिआँ लए कऽ आयत। ओ जे सुनलथि बुढ़िया कहलै अच्छा ई जकर कनिआँ ई चालि रचलकै यऽ, आब तऽ एकरा हम अच्छा ठीक छै बना तऽ दै छियै, देखियै ई कोना खाइए। ओ बनेलथि सब चीज जे सब बेटा कहलखिन, पूरी पकवान मिठान सब खीर घोरजौर सब गमछामे बान्हि कऽ सब चीज दए देलखिन आ पुतोहुके बजेलक। दोकानसँ एकटा एहन रङ्ग आनि कऽ राखने रहए ललका, जे कहलकै गे खेल खेलाबै छी तू, आइ देखी तोरा हम खीर घोरजौर बढ़िआँसँ खुआ दै छियौ, जी निकाल जी निकाल, तोरा जी पर चेन्ह दै छियौ, जँ खेलही आ ई मेटा गेलौ तहन तऽ अङ्गना अयबी तऽ बचबी नहि, आ नहि तू हमरा बेटाके कहि सकै छी जे हमरा जीमे चिन्ह देलक यऽ। जो जल्दीसँ दए कऽ जल्दी जहिना चेन्ह छौ तहिना आबिहे, नहि तऽ घरमे तोरा नहि खाय लए देबौ नहि पीबै लए देबौ, तोरा खाना पीना बन्द कए कऽ झोटा पकड़ि कऽ पूरा घर घिसियेबौ। बेचारी डरसँ सुखि गेल, हे भगवान एते घरवला इन्तजाम केलक तब पर ई आफत आबि गेल। लेलक पोटरी पानि लेलक विदा भेल, गेल बरके देलकै लगके, किछु बाजए नहि कि जे कोनो थूक तूकसँ मेटा नहि जाय। घरवलाके कहलकै कनि जो लिअ खाउ, कहलकै हम अपना लए थोड़े मङ्गेलहुँ रहए, हम तऽ अहीँके खाय लए मङ्गेलहुँ रहए, अहाँ खाउ ने। ई किछु नहि बाजथिन, नहि बताबथिन जे अहाँके माय हमरा जीभ पर चिन्ह देलक यऽ। कहलकै सुनू किया गुमसुम छी, ई मङ्गेलहुँ अहाँ खाय लए कि हमरा खायके मोन होइत रहै, जल्दी खाए लिअ, लौ नहि मानै छी तऽ कनिटा हम लेब आ नहि तऽ सभटा अहाँके हम नहि खायब। कहलकै तहन हुनका नहि रहल गेलै, बड़ हुनकर घरवला बाजऽ लागलै। तहन कहलकै यौ कही एकटा बात, अहाँ अपना मायके नहि कहबै, हे देखियौ अहाँके माय हमरा जीभ पर कोनो के चेन्ह देलक यऽ, जँ हम ई खायब आ हमरा ई छूटि जायत जीभसँ तऽ अहाँके माय हमरा बचऽ नहि देत। अरे ई ललका पीरा रङ्ग नहि ने छै जे हम जीमामे लए लैतहुँ अहाँके फेर चिमका लैतहुँ, कि देखियौ हमरा कोन चिन्ह देलथि यऽ। हुनकर घरवला देखलकनि, कहलकै बाप रे बाप ई हमर माय एहन हरजाइए, अच्छा कोनो बात नहि छै, ओही मायके हम बेटा छी। कहलकै सुनू ई पोटरी जे हेबे बड़क गाछ यऽ ओहि पर के राखि दियौ आ जाउ जी देखा देबै हमरा मायके, अहाँ चलि आयब आ आबि कऽ फेर तुरते चेला लए पठेबे करत आ तुरत फेर अहाँ खा लेब आ ओकर बाद भए गेलै। माय की बुझलकै, बेचारी ओहि गाछ पर एतेटा धोधरि रहै ओहि पर ओ पोटरी राखि देलखिन आ आबि कऽ साउस एलै, हे गे ला जी देखा पहिने। की केलक सबटा खुए खेलक की खीर घोरजौर सब बचबै कहाँ। देखा देलकै जी देखथुन माय, हम किछो नहि मुँहमे लेलियनि, बेटा हिनकर खेलकै। बेचारी जी जहन देखेलकै तऽ जी पर जहिना लिखने रहती चिन्ह ओहिना चिन्ह जी पर देल रहै। बड़ बढ़िआँ। कहलकै जो जल्दीसँ छिटा ले आ खुरपी ले आ छिला छील कऽ गाय लए जल्दी आन गऽ, जल्दी जो। बेचारी ई बात चाहिते रहए, जल्दी जल्दी लेलथि। हुनकर तऽ खीर घोरजौर पर रहनि जी लागल। विदा भेलै, विदा भेलै तऽ बरके देखलखिन आ हुनकर बर छिला तिला छील कऽ राखने रहनि। कहलकै जाउ पहिने जल्दीसँ खाए लिअ आ ओकर बाद छिला लए कऽ चलि जायब। ओ बेचारी जहिना गेल पोटरी उतारलक, जाहिसँ कनिटा बड़ोके देबै अपनो खायब, तहिना देखैत आ ओहि गाछ तरमे जे पतालमे बौसकनि जे रहै बौसकीनाथके कनिआँ, हुनका पेटमे बच्चा रहनि, ओहो गर्भवती रहथि। ओ जे गाछपर पोटरी राखलकै, हुनका खीर घोरजौर मिष्ठानके खूब महक गमक लागैत रहनि। ओ कहलखिन कतऽ ई गमकै छै? गमक कए कऽ ओ जे गाछपर एलै तऽ देखै छथिन पोटरी राखल। ओ की केलै, दाँत लए कऽ सभटा फाड़ि कऽ साँपेके रूपमे बाहर निकलै छथिन ने, आ ओकरा नोचि नाचि कऽ सभ चीजसँ कनि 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 सभ चीजसँ खाए लेलथि, अपन फेर अन्दर चलि गेलै। ई बेचारी जहिना उतारैए पोटरी, गमछा बन्हलका, तहिना देखै छथिन गमछा फाटल चीटल आ सभटा नोचि नाचि कऽ खायल। ई जे देख लेलक, कहलक सएह ई के खेलक, एहन के रहै? भए सकैए कोनो जानवर गर्भवती हेतै, हुनको पेटमे बच्चा हेतै, उएह सब ई नोचि नाचि कऽ खाए लेलक यए। ओ कहै छथिन आशा भेल निराशा आ झाँझर होइए पलाश, आ जे मोर खेलनि खिरिया पुरिया हुनके पुरियनि आस। फेर कहै छथिन आशा भेल निराशा झाँझर होइए पलाश, आ जे मोर खेलनि खिरिया पुरिया हुनके पुरियौन आस। ई अपन ई बड़बड़ाइ छै। हुनकर घरवला लै छै, की बड़बड़ करै छी, पहिने खाए लिअ ने जल्दीसँ। कहलखिन यौ कोनाके खायब, हे देखियौ ने कोन जानवर रहै, भरिसक लागलै ओकरो कोनो पेट तेटमे बच्चा तच्चा रहै, गमक लागलै हेत निकलि कऽ सभटा खाए गेलै। आब ई आँटि काँट पता नहि साँपके कीड़ा कथीके छियै, कोना खायब? कहलखिन आब हम की करब, आब अहाँके किस्मतमे लिखले नहि रहए तऽ हम की करब, फेक दियौ, सोचबै पाछाँ बुझल जेतै। ई कहि कऽ बेचारी फेरो छिला लेलथि, उठेलथि माथपर, अङ्गना एलथि। अङ्गना जे आबि गेलखिन, रहए लागलै, 2 दिन अङ्गना बितलनि। इम्हर की केलथि, ई सब उएह बेरके छिला लए जाइत रहै। एक दिन छिला छिलैत रहै ओहि गाछ लग, आकि ओहि बौसकनिके 2टा बेटा भेलै। हुनका बेटाके एकटाके नाम शीत, एकटाके नाम बसन्त, मतलब बाल बसन्त, शीत बसन्त बात दुनू नाम छियै हुनकर। हुनकाके नाम एकटाके नाम शीत, एकटाके नाम बसन्त राखलखिन ओ बौसकनिके। बड़ बढ़िआँ जे छिला छिलैत रहनि तऽ दूओ बच्चा जे हुनका अंडा फुटलनि तऽ ओहिसँ 2टा बेटाके जन्म भेलनि। जहिना दूओ बेटा कनि पैघ भेलै साँप, ओहिना दुनू बाहर निकलि जाइत आ कनि कनि काल घुमैत फिरैत आ फेर ओ अपन बिलमे चलि जाइत रहै। ओहि दिन ओ जे निकललथि बाहर आ ओ कनिआँ जे छिला छिलैत रहए, आकि ओ बरबा महीँस बरबा सब देखलकै जे 2टा साँप छै, ओ लाठी लए कऽ खेहारने एलै जे मार मार 2टा साँप छै, साँप छै, साँप छै। आ ई कनिआँ की केलक, हुनका लग जे ओ एलै, ओ डरेलथि ने, ओ जे बड़का ढाकी रहै ओहि लए कऽ छिला लए कऽ ओकरा झाँपि देलखिन। आ ओ छौड़ा सब गैबरबा सब ये ये हटू कनिआँ, एहिठाम 2टा साँप इम्हरे एहि दऽ कऽ गेलैए। कहलकै नहि नहि, एहि दऽ कऽ साँप नहि आयल, साँप तऽ सीधे आगाँ भागल, हमहूँ देखलियै, एहि तरमे नहि यऽ साँप ताँप। ओ गैरबरबा महीँस बरबा चलि गेल। ओ बेचारी छिट्टा उघारि देलकै, कहलकै आ जा, आइ तोहर औरदा रहो, आइ तऽ मारिए नहि दैतौ, कते बढ़िआँ साँपक ई दुनू पुआ छै। जा अपन तू नहि निकलह, कथी लए निकलऽ छह, मारि देतौ लए कऽ खेहारि कऽ, तोहर रूपे मारैवला छौ, किया तऽ साँपके रूप जे लोक देखै छै तऽ मारबे ने करै छै, जा। ई कहि कऽ ओ दुनू भाय चलि गेलथि। जहिना अङ्गना गेलथि तहिना बहुत कहै छथिन अपना माय, आइ तऽ बचि गेलहुँ बाल बाल, नहि तऽ आइ तऽ अहाँ जितिया केने रहौ खरजितिया जे बचि गेलहुँ, आ नहि तऽ गाय बरबा महीँस बरबा हमरा खेहारि कऽ दुनू भैयारीके 50टा रहए मारि दैते। एकटा कनिआँ एहन रहै, ओ छिला छिलैत रहए, उएह बेचारी ढाकीसँ झाँपि देलक, तेँ हमर प्राण बचल, नहि तऽ आइ कतऽ बचितहुँ। बौसकनि जे सुनलखिन कहलखिन बाबू, जे तोरा बचेलकौ तकरा कोनो वरदान नहि दए देलक, तहूँ तऽ बौसकीनाथके बेटा रहऽ, तू वरदान दए कऽ आबितहक ने, प्राण जे बकसि दै छै ओकरा लोक वरदान दै छै। कहलकै नहि, हम से तऽ किछु नहि कहलियै। कहलखिन जँ काल्हि खना तू मनुक्खके दू रूप धारण कए कऽ ओहिठाम जइयह, किए तऽ साँपके रूप धारण केना मारतौ फेर लोक तोरा। हम हुनका वरदान दिअ, बता दियौ जे हम बासुकीनाथके बेटा छी। तू हुनका वरदान दए कऽ चलि आबिह। बड़ बढ़िआँ गेल दू गोटा। कहलखिन की जे से हे कनिआँ सुनऽ, हे बहिन तू सुनऽ, हमरा हम बासुकीनाथके बेटा छी। काल्हि तू हमर प्राण बचेलह यऽ, आइ तू हमर माय कहलकै जे वरदान माँगऽ, तू की वरदान? कहलकै हम कोन प्राण बचेलहुँ? तऽ काल्हि जे ओ साँपके रूपमे हम रहियौ से हमही दुनू भैयारी रही। एकर नाम छियै सीत, हमर नाम छी बसन्त। ओ जे कहलखिन तऽ वरदान हमर माय कहलकै माँगै लए। बेचारी कहलक हम दोसर की वरदान भैया माँगब, हमरा तऽ सब चीज रहैत हमर साउस हमरा कोनो चीज नहि खाइ लए दैया, नहि हमरा भोग यऽ, सबके मानै दानै छै, हमरा नहि मानैया। साउस हमरा जैसे बुझे जे इहो पुतहु छी, ई वरदान माँगै छी। हमरा नैहरा नहि यऽ, हमरा नैहराके सेहनता पूरे जेँ नैहरा नहि यऽ तेँ एते दुःख हमरा साउस दैया, हम इहो वरदान अहाँसँ माँगै छी। कहलखिन ए मस्त बहिन, अहाँके वरदान पूरा भए जायत। ई कहि कऽ शीत बसन्त दुअ माय लग चलि कहलखिन माय बाबू देलही वरदान? हँ बे माय, हम वरदान, हे ई वरदान नैहरा हुनका नहि छै, साउस ताहि लए कऽ दुःख दै छै, इएह वरदान ओ माँगलथि यऽ। कहलखिन ठीक छै, एकरा तऽ हम ई वरदान देबे करबै, खास कए कऽ एकरा तऽ हम एतबा वरदान देबै जकरा नैहरा सासुर हम कमी नहि रहए देबै। ई कहि कऽ ओ की केलथि बौसकनि, खूब सब व्यवस्था केलकै। कहलकै बाबू काल्हि तोरा हम पुछारिके भार लए कऽ दै छियौ बना कऽ, तू काल्हि जइहे कहियनि अहाँके छोटकीके हम दुनू पुतोहुके हम दुनू भाय छी, हमर अथी ता हमरा हमसब जनमलहुँ रहए नहि, तेँ हमर बहिन चलि आयल गरीबीके मारे, हम नहि आबैत रहौँ। जा भार लए कऽ हुनका सारा चीज गहना जेवर हुनका लए कऽ कपड़ा लत्ता बेटाके विदा केलथि। आ ओ जे एलखिन रहए बहिन लग, ताहि वरदाने कालमे पूछि लेलखिन रहए जे अहाँके ससुरके नाम की छी, अहाँके कोन गाँवके नाम छी, सारा चीज ओ पूछि लेलखिन रहए। ओ जहिना ओहि गाँव घुसलथि यऽ तहिना पूछै छथिन फल्लाँ झाके यौ कोन अङ्गना छियै? तऽ लोक बतेलकै हे ओ अङ्गना छियै। तऽ अहाँ के थिकियै? तऽ हम हुनकर छोटकी पुतोहुके दुनू भैयारी छै। रूपो तेहने रहै, नागके बेटा, हुनकर रूपो तेहने सुन्दर रहै। सब दौड़ कऽ कहि गेलै ये काकी ये, आइ तऽ अहाँके छोटकी पुतोहुके ओहिठामसँ देखियौ ने कते आबैए बाहर दौड़ सब ओकर भाय सब। कहबै कतऽ रहतै ओकर नैहरा तऽ कहिया नौसरान भए गेलै, ओकरा कतऽसँ नैहरा एलै। जहन डेढ़िया पर हुनका दुनू भाय एलै, पाछाँसँ भारके ओर छोड़ रहै, एलै बुढ़िया देख कऽ दङ्ग रहि गेल। कहलकै बाबू अहाँ के थिकहुँ? कहलखिन हम के थिकहुँ? हम अहाँके छोटकी पुतोहुके भाय छी। जखन हमर बहिनके बियाह भेल रहए तहन हमर दुनू भायके जन्म नहि भेल रहए। आब हमरा हम हैया समर्थ भेलहुँ यऽ, कमबै छी खटबै छी, तऽ हमर माय लए कऽ सब चीज देलक यऽ बहिनके बिदागरी कए कऽ आनै लए उछारिके भार। बुढ़िया तऽ खुश भए गेल। अरे बुढ़िया तऽ गहना पहिरए, जेवर पहिरए, सबटा खुशीके एते माहौल घरमे भए गेलै। पुतोहुके कहै छथिन कनिआँ नहाबऽ सोनाबऽ, कपड़ा लत्ता पहिरऽ, खा पीबऽ, तू तऽ हमर लक्ष्मी छियऽ। तहन तऽ ओहि पुतोहु सबके आब बुढ़िया फेर नहि गुदगुदानै कहै देखी गे एते चीज तोरा नैहरासँ कहियो एलौ रहए? कह, ई एते बड़काके बेटी छियै, हमरा ई बुझल नहि रहए। लए कनिआँ आब तू जे खेबऽ से खा, जे पीबऽ। एतबा सामान छोटकी पुतोहुके हुनकर साउस करए लागलै। छोटकी पुतोहु तऽ नेहाल भए गेलथि। कहलखिन कि ओ रहए लागलथि। कहलखिन माय, हुनकर भाय बेटा शीत बसन्त कहलखिन जे सुनथुन माँ, हम अपना बहिनके बिदागरी करय एलहुँ यऽ, हमरा बहिनके बिदागरी दौथ जे हमर माय कहलखिन हमरा बहुत दिनसँ बहिनके, हमर माय दिन राति कनैए बहिन लए, जखने कहथिन तखने हम फेर पहुँचा देबै। ठीक छै बाबू, हम बिदागरी काल्हि खना अहाँके कए देब। भोर भेने बेचारी सब चीजके ओरियान पोरियान केलक बिदागरीके। पुतोहुके अपन खुच्चा तुच्चा दए कऽ भार दौड़ दए कऽ कतऽसँ हुनका ओ भार ओ आँखिओसँ देखती विदा केलखिन। कहलखिन बाबू हम कतऽसँ भार दऽ हम तऽ गरीब आदमी छी। कहलकै हमरा कथूके नहि जरूरी यऽ माय, हमर माय कहलक जे एक चङ्गेरामे खाली कनिटा पूरी पकाए कऽ दै लए, जहन बेटी पुतोहु आबै छै ने ओ जे जतेक बेन बाँटै छै पूरी तते सोहाग बढ़ै छै। आर हमरा किछो नहि दिअ, ई सामान सब राखि लिअ, हमरा घरमे आब कोनो कमी नहि यऽ माय। ओ खाली पूरी टाके बर्तन लए लेलखिन आ बहिनके लए कऽ आ चल विदा भेलै। एलथि ओ ओही गाछ लग, जे गाछ लग कि हुनकर खीर पूरी रहनि राखल, लेकिन ओहि गाछ दऽ कऽ ओ कुन दऽ कऽ नागपुर चलि गेलथि। बौसकनि की केलखिन रहए, ओ तऽ सब जनिते ने रहथि, जही रङ्ग डिजाइनके हुनकर गाँव घर रहै ओही डिजाइनके हुनकर गाँव घर भए गेलै। जेहने हुनकर माय रहनि ओ बेटीके देखैमे नजरमे जैसे ओहने लागै जे हमर वएह माय छी। सारा माहौल ओहिना बना लेलथि रहए। जहिना एलै गाड़ी महफा लागलै यऽ, दुनू भाय आबि कऽ कहलकै, माय हैया बहिन आयल, आ बहिनके उतारि कऽ लए जाउ। जे ओ बेचारी देखै सब चीज कहै, हँ सहिएमे वएह गाँव घर छियै, वएह हमर माय छी। ओ की केलथि यऽ, हुनका कहलखिन कि दौड़ कऽ बोसकनि पूरी बड़ी पूरी भात जे सब अपना सब बेटीके खुआबै छै, बैसका भात फल्लाँ चिल्लाँ, लोकहित मिथिलाके जे व्यवहार छै से कए कऽ राखने रहथिन। तुरत दुइ भरे पिसलै जे बेटीके जाइ छी आनै लए गाड़ी पर से, हुनका पैरमे लगा देलकनि। हुनका सम्मानके साथ हुनका आनलकनि उतारि कऽ। माय बेटी खूब फूटि फूटि कऽ कानय लागलथि। कहलखिन, माय हमरा अहाँ बिसरि गेलहुँ रहए। कहलकै, नहि बेटा, गरीबीके मारे बिसरल रहियौ, आब भाय हैया दू कमबे लागलो तऽ तोरा हम आनलियौ। बेटा तू चिन्ता नहि रह, तू जे खेबह खा पीबह रह। तोरा एकटा काज हम कहै छियौ जे साँझके तू उठी, साँझके तू हाथ पैर धोइ लिहऽ, दीप अगरबत्ती लेस कऽ सब घरमे तू साँझ दए दिहक, बुझलहक? साँझ दए कऽ। हँ बाबू, करबो ओहिपर? नहि। बुझलक? हँ। तहन कहलखिन जे हुनका साँझ जे तू साँझ दिहक, सब दिस जइहऽ बेटी, लेकिन उत्तराखण्ड नहि जइहऽ, सौंसे जइहऽ उत्तराखण्ड नहि जइहऽ। ई कहि कऽ हुनका समझा देलकनि आ समझा कऽ ओ चललै। ओ बेटी कहलकै, ठीक छै माय, अहाँ जे कनि कहबै ने, हम कहाँ देखै छियै रे, हम जे अहाँ जे कहबै। सुनै छह? सुनै छह बेटा? देखै छहक ने? हम देखै छियौ सब चीज। भगवती सोहागवती पुत्रवती रह, खूब आशीर्वाद दै छी। चिन्हली ने? हँ, ओ की खूब भगवती तोरा सब मनोरथ पूरा करथुन। कनियाँ आब एखन की बजा, बादमे कहब। ई फुसुका मौसी भेलहुँ, लगमे किछो देतहुँ आशीर्वाद तखने ने। ओ की केलथि, हुनका अनलखिन, कहलखिन, बेटी अहाँ सुनू बढ़िआँसँ कथा। कहलखिन, बेटी सगरे तू साँझ दिहऽ, लेकिन उत्तराखण्ड तू नहि जइहऽ, घरमे उत्तराखण्ड तू नहि जइहऽ। ई कहि कऽ बेटीके समझा देलखिन आ ओ बौसकी नागके कहलखिन जे स्वामी, आइ हमर बेटी एतै, बेटीके हम 2 4 दिना 8 दिना राखबै, अहाँके तऽ बेसी क्रोध होइए ने, तऽ अहाँ की करबै, उत्तराखण्डमे ओहि घरमे साँझ भरि दिन चरी करब आ साँझके अहाँ ओहि घरमे बैस रहब, हमर बेटी अपन ओहि घर नहि जायत। अहाँ ओहि घर जाहि घरमे अहाँ रहै छी, स्वामी बौसकी नागके कहलखिन, जे घरमे अहाँ रहै छी ताहि घर हमर बेटी नहि जायत। बड़ बढ़िआँ। बेटी बेचारीके ओतेक नहि बुझथिन। ओ की करैत रहथिन, सौँसे साँझ दए देथिन आ उत्तराखण्ड ओ किदन गेलखिन। की कहलथि माय, ओहि घरमे जे बौसकी नाग चकरी मारि कऽ बैसल रहथि, ओ दीप लए कऽ जाथिन, हो बुझथिन तक्खा छियै, बौसकी नागके फेन पर ओ राखि देथिन दीपके। हुनका 1 दिन 2 दिन साहस केलथि जे बाप रे, ई तऽ हमरा पी माथ पर राखै छथि। बड़ा क्रोध बौसकी नागके भए गेलनि। कहलखिन कि जे बाप रे, बौसकिनके बजेलखिन, कहलखिन, देखियौ अहाँके बेटीके आइ हम डसि लेब, हे देखियौ हमरा माथ पर की केलथि यऽ, पूरा माथके जरा देलथि यऽ। कहलखिन, स्वामी देखियौ जे अहाँके बेटी बना कऽ ओकरा घर आनलियै, अहाँ एकरा एखन किछु नहि कहियौ, जखन ओ अपना घर जेती तखन अहाँके जे इच्छा हैत से अहाँ करबै, एखन किछु नहि कहियौ अहाँ। हुनका हाथ जोड़ि लेलकनि। कहलकनि, देखियौ बेटीके जहन कुमारि रहै छै बापके तऽ सौँसे रौदमे छिछियाइ छै ने, ओकर माथा चानि जरै छै ने, तऽ अहाँ जे कनिटा पाकबे कएत, अहाँ बर्दाश्त नहि करबै? एतबा कहि कऽ स्वामीके समझा देलखिन। ओ अपना घर जेतै तहन किछु करबै स्वामी, एखन अहाँ नहि किछु करियौ। बड़ बढ़िआँ। मौसकी नाग चलि ओहि दिनसँ बेटी कहलखिन, बेटीके तोरा समझेलियौ ने सगरे साँझ दिहक, उत्तराखण्ड वला घरमे नहि जइहक, तहन तू चलि गेलह। कहलखिन, नहि माता, काल्हिसँ नहि जायब हम। बड़ बढ़िआँ। आब तऽ हुनका मायके ई होइन जे कखन हम बेटीके विदा कए देब, भए सकै स्वामी हमर जे ऋषिया जेता तऽ हिनका काटि नहि लै। ओ कहलखिन, बेटा, हुनकर माय, बहिनके विदा कए दियौ, एहि दुआरे जे हुनकर साउस कहलकै जे 7 दिन पर नेने आबै लए। कहलकै, ठीक छै, काल्हि हम इंतजाम कए कऽ विदा कए देब बहिनके, बेटा तू दए आबिहक। ओ की केलथि यऽ, सारा इंतजाम ओ विदागरी केलथि यऽ, कपड़ा लत्ता गहना जेवर सारा चीज ओरिया कऽ हुनका बेटाके देलखिन, बेटीके खोइछा दए देलखिन। कहलकै, गे बेटा, तू एकटा हमर बात तू नहि बिसरिहे कहियो, ई शिक्षा तू सीख ले हमर। कहलखिन, बताबू माँ, अहाँ जे कहबै हम से करब। कहलखिन साँझके तू आइयो जे जेबै अबेर सबेर, जहिना पहुँचे खा पी लिहे, हाथ पैर धोइ लिहे, आ साँझके तू पलंग पर बैस रहिहे, एकटा अगरबत्ती बासुकीनाथके नामसँ जला दिहे, तू ई मंत्र पढ़िहे, पढ़ि कऽ तहन 3 बेर पढ़ि कऽ सुतिहे। दीप दीपा राजा उघारा, हीरा मोती भर उघारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुल वंश बढ़ैत, पाँचो बहिन विषहारा बाढ़ैत, कोना मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौसकैन माय बाढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पैरल, कंचन के हार कपल कपल के भए गेल कात, आस्तिक मुनि आस्तिक मुनि। दीप दीपा राजा उघारा, हीरा मोती भर उघारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुल वंश बढ़ैत, पाँचो बहिन विषहारा बाढ़ैत, कोना मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौसकैन माय बाढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पैरल, कंचन के हार कपल कपल के भए गेल कात, आस्तिक मुनि आस्तिक मुनि। 3 बेर पढ़ि कऽ आ तहन तू सुतिह, नहि तऽ ओना नहि कहियो सुतिह। कहलकै हँ माय, हम ई जरूर करब, अहाँ निश्चिन्त रहू। बेचारीके हुनकर माय विदा केलकनि, भाय अयलनि, हुनकर दए देलकनि। हुनकर साउसके तऽ खुशीके ठेकाना नहि रहल, एते भार, एते दौड़, एते वस्तु सोना चाँदी, केओ कोनो पुतोहके नैहरासँ नहि अयलनि रहए। ओहि दिन तऽ ओ नहा कहथिन, बेटी अहाँ जाउ जल्दी खाउ पीउ। बड़ खुशी भेलखिन, आब अहाँ जएह खायब सएह खाउ, जहिना रहब तहिना रहू। कहलखिन हुनका जहिना साँझ अयलनि, खेलैत पिलैत अहाँके खाना बनेलथि, तऽ ससुरके सबके खुआ पिया कऽ सुतै लए पलङ्ग पर जहिना गेलखिन यऽ, तहिना हुनका मोन पड़लनि मायके शिक्षा। ओ एलथि, बैसलथि पलङ्ग पर, अगरबत्ती देखा देलखिन हुनका, बासुकीनाथके नाम लए कऽ पलङ्ग पर बैस रहलथि। आ ई कथा हिनका दोहा पढ़नाइ शुरू जहिना करै छथि, बासुकीनाथ एलथि कि ऋषियाल खिसियाल, हुनका चारमे मूड़ी दए निकालि कऽ देखै छथिन कखन ई सुतल, एकरा हम काटि लेब। जहिना ओ मूड़ी देलखिन यऽ, तहिना ओ सुनै छथिन कि ई तऽ हमरा कुल खानदानके दोहाइ मना रहल है, नहि आइ नहि काटबै, काल्हि जाके हिनका हम जरूर काटि लेबै। बेचारा चलि गेल। इम्हर जे बोसकैन रहथिन हुनकर माय, 3 दिन के व्रत आराम केलथि, हे कुल देवता, जँ हमर स्वामी हमरा बेटीके नहि किछु करै तऽ हम 3 दिन निराधार व्रत कए कऽ अहाँके साँझ देब। उम्हर अन्न पानि ओ बोसकैन नहि खाइत रहथि। घुरि कऽ जहिना एलखिन, कहलखिन स्वामी की केलियै, हमरा बेटीके काटि लेलियै? कहलखिन किछु नहि केलहुँ, अहाँके बेटी तऽ पूरा परिवारके दोहाइ दैये, ताहि दुआरे आइ हम नहि बुझलियै जे आइ हुनका हम काटियै, आइ हम छोड़ि देलियै हुनका। फेर ओ काल्हि भने जहिना गेलखिन यऽ, तहिना ई बेचारी खा पी कऽ अगरबत्ती जरा कऽ हुनका इएह दऽ दीप दीपा राजा उघारा, हीरा मोती भर उघारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुल वंश बढ़ैत, पाँचो बहिन विषहारा बाढ़ैत, कोना मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौसकैन माय बढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पैरल, कंचन हार कपल कपल के भए गेल कात, आस्तिक मुनि आस्तिक मुनि। ओ कनिया जहिना ई पढ़ए लागलथि यऽ, ओ देखलखिन ई तऽ हमर फेर पूरा परिवारके दोहाइ मनाबैए, नहि आइ छोड़ि दै छियै, काल्हि 3 दिन हेतै, काल्हि काटि बाजितो रहत ई दोहा तऽ हम काटि लेबे करबै। ई कहि कऽ बासुकीनाथ चलि गेलै। फेर हुनकर कनिया बोसकैन कहलखिन की स्वामी काटि लेलियै हमरा बेटीके? तऽ नहि नहि काटलहुँ, आइ छोड़ि देलहुँ, काल्हि तऽ निश्चित काटि कऽ अहाँके बेटीके आयब। बेचारी तऽ व्रत करिते रहै, तऽ कहलखिन यदि हमरा कुल देवताके धर्म हेतै तऽ हमरा बेटीके किछु नहि हेतै। ई कहि कऽ की केलथि बासुकीनाथ, फेर ओ तेसर दिन गेलथि यऽ। तेसर दिन जे गेलथि यऽ तऽ फेर वएह मंत्र शुरू केलथि यऽ, दीप दीपा राजा उघारा, हीरा मोती भर उघारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुल वंश बढ़ैत, पाँचो बहिन विषहारा बाढ़ैत, कोना मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौसकैन माय बाढ़ैत, जिनका प्रसादसँ बीख खायल बीख पैरल, कंचन के हार कपल कपल के भए गेल कात, आस्तिक मुनि आस्तिक मुनि। ओ जहिना पढ़लखिन, बासुकीनाथ की केलथि, नाङ्गरि नीचाँ लटका देलखिन हुनका घरमे, आ 3 बेर नाङ्गरिके झाड़ि देलखिन। जहिना 3 बेर नाङ्गरिके झाड़लखिन यऽ, तहिना हुनका घरमे हीरा मोती टाका पैसाके ढेरी लागि गेलै। ढेरी जहिना लागि गेलै, ई कनियो जे देखलकै यऽ जे हमरा ढेरी लागि गेलै हीरा मोती सबके, तहिना ओ की केलखिन यऽ, कहै छथिन के थिकहुँ, के एते वस्तु हमरा घरमे खसेलहुँ यऽ, जे खसेलहुँ से हमरा सामने आबू, किया तऽ हमर जे साउस छथि ने, तऽ ओ हमरा फेर कहती कोन मुनसा छौड़ा लगसँ ई एते सामान जमा करैए, अहाँ सामने आबू। ओ तुरत्ते चलि गेलखिन। बौसकी नाग नाग की केलथि, अपन रूप धारण कए कऽ, जेना हुनकर नव रूप छनि, मनुष्यके रूप धारण कए कऽ गेलखिन। कहलखिन, बेटी डराबऽ नहि, हम तोहर पिता छियौ, हम तोहर बाप छियौ, हमर नाम बौसकी नाग छी। सारा खिस्सा कहलखिन, तऽ क्रोधसँ तोरा आइ काटै लए आबैत रहियौ, तऽ आब तो लेकिन काटलियौ नहि, तू हमरा पूरा परिवारके दोहाइ करै छह, पूरा परिवारके दोहाइ करै छह, तेँ तोरा बेटी आइ हम छोड़ि देलियै। ओ हुनका ई बात जेना कहलखिन यए, जहिना कहलखिन यए तहिना ओ सुनि कऽ हुनका पैर पर खसलनि यए, प्रणाम कहलखिन, बेटी ई एतबा तोरा सम्पत्ति देलियौ यए से तोरा 7 पुस्त तक कमी नहि रहतौ। आ तू की करिह, सबसँ पहिने अपना साउस फोन लही ने लग। आँय? फोन लही ने मुँह लग। कहलखिन जे तू तोरा एतबा हम दए देलियौ ई सम्पत्ति जे तोहर 7 पुस्त तक बाल बच्चाके कमी नहि रहतौ। आ सबसँ प्रथम हम ई शिक्षा दै छियौ जे तू अपना साउसके बजा कऽ सारा सामान कहि कऽ सारा सच्चाइ बता दहक। जे पुतोहु अपना साउससँ छल बल काल कल नहि करै छै, ओकरा भगवती विषहारा हुनका सम्पत्तिके ढेर लगा दै छै। जाहि घरमे साउसके बनुख नहि बुझलक, ओहि घरमे दरिद्रेके वास करै छै। ई दुआरे बेटा तू अपना साउसके जते लेती ओ लालची छै तते हुनका उठाबे दिहक। गोतनियो दियादनीके तोरा जतबा हेतौ ओतबा तू बाँटि दिहक। एतबा कहि कऽ बौसकीनाथ चलि गेलखिन यए। ई बेचारीके भरि राति नींद नहि भेलै। छटपट कए कऽ जेना 4 बजलै तहिना साउस लग गेल, उठा कऽ साउसके आनलखिन। कहलखिन माय, कहलखिन माय जे घर चलो। घर जाकऽ देखल कहलकै, बाप रे, ई के एते देलक यए? ओ सारा सच्चाइ जतबा रहनि सारा सच्चाइ हुनका कहि देलखिन, माय एना एना बात हमरा घरमे। ओ खुइ खीर पूरी से लए कऽ आ बिदागरी सबके लए कऽ सारा सच्चाइ बता देलखिन। जे बता देलखिन हुनकर साउस कहलकै, बाप रे, एतेक अहाँ अथी अथी पुण्यवती छी, एते अहाँके भाग यए जे आइ बौसकीनाथ अहाँके बाप, बौसकनि अहाँके माय भेल। ई कहि कऽ साउसके ठिकाना नहि रहल। कहलकै, माय ई जतबा लेती ओतबा लौथ। हुनकर बुढ़ियाके जे उगि सकलै उगलै, अपना सब पुतोहुओके बाँटि देलखिन। इम्हर जे सम्पत्ति रहै से हिनका 7 पुस्त तकके बाप दैए गेलनि यए। ई बेचारी सुख भोग करय लागलथि। उम्हर जे बौसकनि रहै तऽ बौसकी नाग गेलखिन, बेचारीके 3 दिनका व्रत पूरा भेलै। कहलखिन जे की केलियै, हमरा बेटीके काटि लेलियै? कहलखिन, आइ आइ अहाँके बेटीके हम नेहाल कए कऽ चलि एलहुँ। 7 पुस्त अहाँके बेटीके एतबा सम्पत्ति देलहुँ जे 7 पुस्त तक अहाँके बेटीके कमी नहि रहत। किया तऽ ओ सब दिन हमरा मंत्र हमर पढ़ि कऽ हमरा पूरा परिवारके दोहाइ दैया, हमर धर्म की रहै ओकरा हम काटि लैतियै? ई कहि कऽ बौसकनि हुनका पैर पर खसि पड़लखिन। कहलखिन, स्वामी धनि छै, आइ जे अहाँ काटितियै तऽ दुनियामे बाप बेटीके रिश्ते नहि रहितै, किया तऽ अहाँके बाप कहि कऽ ने घर आयल रहए। कहलखिन, बेटीके लोक ओना करै छै ओतबा तऽ हमरा बुझे नहि ने रहए। जाहि घरमे बेटीके अपमान हुए ओहि घरमे लक्ष्मी कदापि एक दिन नहि रहि सकैए। ओहि दुआरे बेटी लक्ष्मी होइ छै, माय बापक घरमे 3 दिन रहै छै। जाहि घरमे माय बापके अथी बेटीके होइ छै सम्मान, जाहि घरमे बेटीके सम्मान हो, एहि घर एम्हर जाहि घरमे बेटीके देखै छहक ने? हँ हँ, देखै छी, तू कही ने। जाहि घरमे बेटीके सम्मान होइ छै ताहि घरमे लक्ष्मी रहै छै। ई कहि कऽ बौसकनि कहलखिन, ई मधुश्रावणीके कथा जे कहत आ जे सुनत सुनायत, तकर तऽ हम मनोरथ पूरा करबे करबै। खास कए कऽ साधनाके जे ओ आशीर्वाद देलखिन, जा साधना तू सदा सोहागवती पुत्रवती रहिह, तोरा नैहरा सासुर धन्य धान से भरि देबौ। ई कहि कऽ हुनका बौसकनि जे रहथिन कहलखिन, एहि कोबरमे मधुश्रावणीके पाबनि जे बेटी पूजै छै, एहि कोबरमे 56 करोड़ देवताके एहिमे रहै छै, रहै छथिन कोबरमे। सब गोटा मिल कऽ हुनका सोहागवती पुत्रवतीके वरदान देलखिन, नैहरा सासुर धन्य धान से भरि देलखिन। कहने छै गप कर। आब एहिमे खिड़की दिस घुरै छियौ, तोरा सबके देखैमे सुविधा हेतौ। सुखलकी चटेलकी के की देखबह, बूढ़ आब तऽ बूढ़ भए गेलियौ। आब एकटा आर कथा कहै छियौ, गौरी चोरनी छिना। हमर बेटा बैसल यऽ, कोनो कहबौ गे, कहबो ओतबा काल झाँपि देबो। हँ, चोरी चोरी छिनार के कहै छियौ। अही पर कहि दे। हँ, कहि दादी फोन लगा। महादेव कहलखिन की गौरी के, जे गौरी कहलखिन महादेव के, यौ महादेव, एकटा बात हमर की भेलै गे? फोन कटि गेलो, छोड़ दहीन। ओहि फोन पर काज करतो विकास ऑफिस के। ठीके छौ तऽ सुनऽ। हँ कही। कटि गेलै रुक। कहलखिन की गौरी महादेव महादेव एक बात कही, अहाँ चोरनी आ जे चोरिपन करैए जे छिनरपन करैए ओकरा अहाँ कोनो चिन्ह दए दियौ। चिन्ह दए नहि तऽ लोक की बुझतै जे के चोरनी छै, नहि सब एके रङ्ग भए जेतै, से काज नहि करियौ, अहाँ कोनो चिन्ह दियौ। तऽ कहलखिन ठीक छै हम चिन्ह दै छी। भोर भने महादेव उठलै तऽ कहलखिन आइ हिनका पूरे कए दियनि। भोरे महादेव उठलथि यऽ आ उठि कऽ अङ्गनो जे एलथि यऽ बहुत जोरसँ कम्बल तम्बल ओढ़ने बगम्बर सब ओढ़ने एलथि यऽ, कुहरैत एलथि यऽ। कहलखिन गौरी की भेल महादेव, बड़ा आइ अहाँ कुहरि रहल छी, की बात भेल? कहलखिन आइ हमरा बड़ जोर सर्दी बोखार भए गेल यऽ गौरी, आइ जे अहाँ हमरा माछ खुआबितहुँ तऽ हमरा झोर तोर पीबतहुँ तऽ हम महादेव कहतहुँ माछ झोर खाइत तऽ हमर मोन ठीक भए जैतै। गौरी कहलखिन भाय ई कोन भारी चीज छै, हम तुरते जाइ छियै ओतऽ गोरियारी आनै लए अहाँ सबके माछ। तुरत गौरी एते कोनो वस्तु लए लेलथि आ वस्तु लए कऽ चलि देलखिन। चलि देलखिन गोरियारी गेलथि, गोरियारीमे सबके पुछलखिन ये माछ छियै माछ छियै? कहलकै ये मलकिनी हमर सब माछ बिका गेल, अहाँ चलि जाउ ओतऽ ढाबा पर जाहिठाम माछ मारै छै ओहिठाम ताजा माछ भेटत आ चलि आयब लए कऽ। तऽ महादेव की केलथि, जलुआके रूप बना कऽ ओहिमे जाकऽ जाल खेलाए लागलै। गौरी गेलै, जहिना गौरी सामने एलखिन तऽ बड़का माछ बन मारि जालमे झलकलनि गौरीके रौ। गौरी मोनमे कहलक जाइ छी जलुआसँ इएह माछ हम लेब अपना एखन महादेवके खुआएब ई माछ। जहिना लग गेलखिन कहलकै हे जलुआ हे इम्हर आबऽ, ई माछ जे एखन मरलौ यऽ ई माछ हमरा तू दए दए। तऽ कहलखिन कि आ कोनो कोनो बाजबो गे, सब लगमे छौ से कह। हेलो। हँ कही। कोनो बाजबो गे, बाबू सब जे लगमे छौ गे, लाजो लागैया। हँ हँ कही ने, कथीमे तऽ होइते छै, कथी तऽ सब बुझिते छै। हम की करबै, कहतै ई बुढ़िया केहन यऽ, की बाजैया। कोनो बात नहि, सब कही ने। कहलखिन हौ जलुआ ई माछ हमरा दए दए, ई रहु माछ, आइ हमरा महादेवके माछ खाइके मोन भेल यऽ। कहलकै कहू ई माछ अहाँके हम कोना देब से कहू तऽ। आइ हमरा कनिआँसँ 3-4 दिनसँ लड़ाइ यऽ, इएह माछ लए कऽ जायब तखने ने कनिआँ हमर बौँसल जायत, तखने ने कनिआँ हमरा लग आयत, ई माछ अहाँके हम कोना कऽ दए देब? कहलकै नहि हौ दए दए हमरा ई माछ, फेर तू मारि लिहऽ। कतबो गौरी आ थोड़ेक ओ रहै जलुआ, तऽ महादेव भेष बदलने रहै। फेर गौरी कहलखिन नहि हे हे दए दए। कहलखिन कहलहुँ ने जे अहाँ हमरा कनिआँ जेना हमरा लगमे सुतैया तेना सुतू तहन तऽ ई माछ देब, नहि तऽ नहि देब। कहलखिन गौरी सोचि ले बैस रहलथि, माथा पर हाथ दए कऽ हे भगवान ई जनपिट्टा की सब बाजैया, कोनो एकरा लग। खैर हे महादेव अहाँके वास्ते हम ई कुकर्मो करै लए तैयार छी। ई कहि कऽ गौरी मरण कहलकै ले रे चल आ। कहलकै आ कोनो नाव पर आबू, नाव पर एबै तखने ने हैत। नाव पर गौरी बेचारी चढ़लथि यऽ, महादेव अपन नाव पर, गौरी महादेव नाव पर अपन जे मोन ई भेलनि से इच्छा भेलनि केलथि। हुनका कहलकै जाउ हेबे लए लिअ आ माछ आ जाउ। ओ तऽ कहिए देलखिन रहए महादेवके, मंगबे केलखिन रहए जे चोरनीके सिंग देबै आ छिनारिके नङरि देबै। ओ तऽ महादेव हँ कहलखिन रहए। ओ जहिना माछ लए कऽ 2-4 डेग बढ़ै छथि तहिना गौरी की देखलखिन यऽ कि हमरा पाछाँसँ जेना नाङ्गरि होइ छै माल जालके, ओ नाङ्गरि निकलल जाइए। आब गौरी तऽ चिन्ता पर, हे भगवान ई की हमरा केलहुँ, हमही कहलियै जे महादेवके आइ जे हम कुकर्म केलहुँ तेँ ने आइ ई हमरा नाङ्गरि निकलल जाइए। ओ बेचारी एक हाथे नाङ्गरि सम्हारैत एक हाथे माछ लए कऽ एलथि, माछ अङ्गनामे पटकि देलखिन, बड़का नाङ्गरि जेना माल जालके होइ छै ओहने भए गेलै। पटकि कऽ कहलखिन बहिन सब कहलकै गे गौरी गे ई की कए कऽ कुकरम कोन मनसा लग गेलै रे गे जे तोरा नाङ्गरि निकलि गेलौ गे। कहलकै चुप रह, हम कोनो कुकरम नहि केलहुँ, अनेरे नाङ्गरि निकलल। कहलकै चुप रह, झूठ नहि बाजी, काल्हि तू महादेवके कहैत रही जे चिन्ह दै लए, तऽ चिन्ह भेलौ यऽ, चल घरमे सुत, महादेव जो आयत देखत तऽ की कहत जे दक्ष प्रजापतिके बेटी भए कऽ एहन कुकर्मी भेल, ई दोसर पराय पुरुष लग जाकऽ गेल जकरा नाङ्गरि निकलि गेल, हुनका घरमे सुता देलकनि, कपड़ा लत्तासँ झाँपि देलकनि। इम्हर महादेव जलुआके खेला समाप्त कए कऽ अङ्गना एलै, देखियै की सब होइए अङ्गनामे। अङ्गना एलखिन गौरी, गौरी अहाँ की करै छी? कहलखिन सब बहिन, चारू बहिन गौरीके सुता देलखिन घरमे। की कहै छै अहाँ किया एना गौरी गौरी करैत आबै छी? कि गौरिएटा अहाँके कनिआँ छी, ओकरेटा से बियाह केलियै यऽ, आ हमरा सबसँ नहि केलियै? गौरीके मोन खराब छै, सुतल छै। हँ कहू ने, हैया बना देलहुँ माछ भात, खाउ आ जाउ। कहलखिन हे हम माछ भात की खायब, पहिने हमरा गौरीके देखै। ओ चारू बहिन हुनका घर नहि जाय दैत रहै। महादेव कहलखिन, तैं लोक कहै छै सौतीन। सौतीन जे होइ छै, जे होइ छै ई सौतीन मरि जायत तऽ हम सुख करब। गौरीके बेसी मानै छियै ने, तऽ अहाँ सबके जलन भए गेलियै। ई कहि कऽ महादेव चारू बहिनके कात कए देलखिन। घर घुसलथि, जहिना घर घुसैके देखै छथिन गौरीके बड़का टा नाङ्गरि हुनकर निकलल खोपड़िसँ। आब जे ओ नाङ्गरि देखलखिन, कहलखिन महादेव, गौरी ई नाङ्गरि कोनो भेल? कोन पराया पुरुष लग अहाँ गेलियै जे अहाँके ई नाङ्गरि भए गेल? गौरी बेचारी मोने मोन भगवानके मनाबै छथिन, महादेवके कहै छथिन, आब हम एहि देहसँ अपना महादेव लग नहि जेबै, किया तऽ ई शरीर हमर कुकर्म केलकै, हम स्वामी स्वामीके देहमे नहि भिड़बै। ओ मुँह नहि उघारै छथिन, कहै छथिन स्वामी हमरासँ अलगे रहू, हम कुकर्म केलहुँ, हँ हमरा लग नहि आबू। अहाँ ककरा लग गेलियै? गौरी 2-3 बेर कहलखिन, पहिने हम ककरो लग नहि गेलियै, अनेर हमरा भए गेल। कहलखिन कदापि नहि, अहाँ जरूर पड़ै। सुनियौ, जतबा कि अहाँ छुपेबै जे हम ककरो लग नहि गेलहुँ यए, पापके जते छुपाबै छै ओते पाप चारि गुना होइ छै। ई नाङ्गरि बढ़ल जायत, नहि तऽ अहाँ कबूल करियौ जे तहन नाङ्गरि नहि बढ़त। गौरी महारानी कहलखिन तऽ ठीके कहैए, नाङ्गरि बढ़त, आब हम कोनो निकलबो करब से नहि, आब कहि दै छियै। कहलखिन यौ महादेव, अहाँके जे माछ खायके मोन भेल तऽ हम ई माछ लए गेलहुँ रहए, तऽ इहे यऽ ओ चलुआ फौतीबारमे रहए, जनपिता नहि मानलक, ओकरा बहुसँ लड़ाइ रहै, ओहि दुआरे ओकरा लग हम गेलहुँ, तहन ई माछ लहुँ, तैँ नाङ्गरि हमरा निकलि गेल। कहलखिन देखियौ, अहाँ ई नहि बुझलियै जे हमर महादेव त्रिलोकीनाथ छथि, ओ कतहु माछ खाइत? हँ, चलि देलियै लए कऽ। अहाँ अपना मोनमे नहि विचार केलियै। अहाँ आब ई करियौ, स्मरण करियौ गौरी, अहाँ जगतके माता छियै। जगतके माता भए कऽ अहाँ स्मरण नहि सोचि सकै छियै जे जलुआ के रहए? ओ गौरी जे अपना ध्यानमे एलथि तऽ देखै छथिन ओ नाव पर जे रहै से केओ दोसर नहि रहै, हमर महादेवे रहथि। ओ जे देखलखिन गौरीके, कतहुसँ पेटमे प्राण भेलै, हे भगवान, आइ तऽ कुकर्म करैसँ हम बचि गेलै। हे महादेव, जे किछु होइए से अहाँ हमरेसँ आरम्भ करै छी। कहलखिन, कहलियै मङ्गलियै, अहाँ आरम्भ ककरासँ करब? ई कहि कऽ गौरी हँसि देलखिन। कहलखिन आब हे स्वामी, हमरा ई नाङ्गरिके हटाबू जे हम निकलब बाहर। सबके एके रङ्ग कए दियौ, जे छिनारि बनतै। आब ओ छिनारपन कए कऽ नाङ्गरि निकलि जेतै, ओकर तऽ लोक खेहारि खेहारि कऽ मारि देतै, मार मार मार, ओ फलाँ कुकर्मी छियै। हँ, एके रङ्ग अहाँ कए दियौ। कहलखिन ठीके छै, आब वरदान तऽ देनाइए छै महादेवके। हम फेरो फेर गौरी हँसि देलखिन। कहलखिन की गौरी, महादेव दोसर दिना एलथि, कहलखिन गौरी गौरी कतय गेलहुँ? तऽ की भेल? अरे बड्ड मोन खराब यऽ, पएरमे देखियौ कते बीमारी सब फाटि गेल जाड़सँ, एकटा जूता रहितै हमरा, जूता पहिरतहुँ तऽ दर्द कम करितै पएर। कहलखिन गौरी, अच्छा जूता भए जायत, अहाँ कथी लए चिन्ता करै छी? इम्हर तऽ महादेवके कहले एहन भेलै। देखलखिन जेरक जे लोकसभ जाइत रहए अथी करै लए, मेला देखै लए। कहलियै तू सब कतय जाइ जाइ छी? तऽ हमसभ मेला देखै जाइ छी। तऽ कहलकै रुक रुक, हमहूँ जायब। गौरी एकटा ओढ़ना ओढ़ि लेलै देह पर, ओहो गेलै। आ महादेव की केलथि, एकटा दोकानदार बनि कऽ, जूतावला बनि कऽ, ओहिमे एकटा जूताके दोकान केने रहै। सब दोकान पर सब अपन मेला तमाशा देखै, सामान किनै, आ गौरी दू जूतावला दोकान पर जाय। कोनो दोकान पर हिनका गौर नहि लागलनि चोरबैके। जाहि दोकान पर महादेव रहथिन ओहि दोकान पर गेलखिन। कहलखिन जूताके, ओ देखथिन, हौ एकर कते दाम छौ? एकर एतेक कते दाम छौ? एहिना कहि कहि बैस रहलै तऽ हल्ला खूब रहै दोकानमे। गौरीके हाथ लागलनि, एकटा जूता एक बेर काँख तर नुका लेलथि, दोसर जूता दोसर बेर काँख तर नुका लेलथि, आ आबि कऽ स्थिरसँ जहिना आगाँ बढ़ै छथि आगाँ, तहिना हुनका सींग निकलल गेलनि। आब सींग जे निकलल गेलनि, आब गौरी कहै छै, हे भगवान, आब तऽ ई हमरा सींग निकलल जाइए, आब कोनो हम अङ्गना जायब? महादेवके ठीके कहलियै, चोर जे चोरनी रहतै ओकरा सींग देलक चोरके, ई तऽ महादेव हमरे दए देलकै। जल्दी अङ्गना एलै, जूता दए देलकै। कहलकै हले हले जे महादेवाके पहिरा दिअ जूता तूता। हे देखी हमरा की भए गेल। कहलियै गे हे, तू चोरि केलही? कतहु जूड़ा जूता चोरेलही की? कहलकै फट, हम किया जूता चोराब गे, अपने भए गेल। कहलकै चुप रह, सब करम तोही कर, मने एहन तोरा महादेव तोरे मानो जे सब करम महादेव तोरेसँ कराबै छथुन। ई कहि कऽ हुनका घरमे नुका कऽ सुता लेलकनि। महादेव उमहर कए कऽ दोकानदारवला काज बन्द कए कऽ अङ्गना एलखिन। कहै छथिन गौरी गौरी कतय गेलहुँ? आ सब बहिन फेर ठुठिया उठलनि यऽ, हरदम अहाँके मुँहमे गौरिये रहैया, हमसब नहि छी स्त्री अहाँके? गौरी सुतल छै। कहलखिन की भेलै गौरीके? तऽ ओहिना सुतल छै, मोन दब छै। ओ हेँ हेँ कऽ कहलखिन जे हटू, देखा दिअ गौरी की भेल, गौरी बिनु हम जी सकै छी एक क्षण? जा गौरी नहि आयत ता हम खाना पीना नहि खायब। घर जहिना गेलखिन यऽ दहिना गौरीके मुँह उघारै छथिन तऽ देखै छथिन हुनका माथपर 2टा सींग छै। कहलखिन गौरी ई कोनो अहाँके भए गेल सींग? कहलकै यौ महादेव हम की कहब, अहाँ तऽ पतियाएब नहि, अनेर सींग भए गेल यऽ। जतेक महादेव कहै छथिन ततेक गौरी झूठ पर झूठ बाजै छथिन, अपने भए गेल यऽ। महादेव कहलखिन सुनू, चोर जहन चोरी करै छै ओ पकड़ा जाइ छै तऽ ओकरा जतेक ओ कहै छै हम चोरी नहि केलहुँ तऽ ततेक पुलिस ओकरा मारै छै। तऽ जतेक अहाँ कहबै हम चोरी नहि केलहुँ ततेक सींग बढ़त। तऽ से नहि तऽ अहाँ सच्चाइ बता दियौ, सच्चाइ बतेलासँ पापो कम भए जाइ छै आ ई सींगो अहाँके कम भए जायत। कहलखिन गौरी की यौ महादेव आब अहाँके हम सच्चाइ बता दै छी, अहीँके दुआरे गेलहुँ ओहि दोकानपर जूता चोरेलहुँ, महापाप केलहुँ, से हम मानलहुँ ई सींग भए गेल। कहलखिन गौरी अहाँ जगत माता भए कऽ अहाँ देखियौ ने के रहए जूतावला जे आब अहाँ एतेक लज्जितसँ गलल जाइ छी। जँ ओ देखलखिन स्मरण केलथि यऽ, देखै छथिन ओ जूतावला दोकान ककरो नहि रहै, ओ महादेवे हमर रहथि। कहलखिन धन्य छी हे महादेव, हम सब चीज अहाँ हमरेसँ अजमाबै छी। ई कहि कऽ गौरीके हँसय लागलखिन। महादेव कहलखिन कि अहीं ने कहलियै रहए। गौरी कहलखिन नहि महादेव, नहि ककरो आब नाङ्गरि देबै छिनारिके आ नहि अहाँ चोरके ने सींग देबै, सबके बराबर कए दियौ। तऽ नाङ्गरिके कहि देलखिन रहए जे नाङ्गरि तू पृथ्वीपर जा गाय मालके लागि दिअ, लागि जइहऽ। तऽ लागि गेलै। हुनका सींग पर हाथ देलखिन, कहलखिन हे सींग तू मत भुवनमे चलि जा, जाहि जाहि जानवरके नाङ्गरि भेलैए ओहि जानवरके सींग मोताबिक ओकरा ओतबा ओतबा सींग सकरी सबके भए दियौ, बकरी छकरी माल जाल सबके सींग तू पृथ्वीपर लागि जइहऽ। सींग नाङ्गरिके जगह लगा देलखिन। गौरी हँसि देलखिन। महादेव कहलखिन गौरी जे आब अहाँके किछु होइए तऽ आब ओहो बताबू। कहलखिन नहि महादेव। ई कहलखिन गौरी महारानी ई कथा जे सुनत सुनात ओकर मनोरथ तऽ पूरा करबे करबै। खास कए कऽ साधनाके सोहागवती पुत्रवतीके वरदान देलखिन। इम्हर दोसर दिन फेर महादेव अङ्गना एलथि तऽ गौरी कहलखिन महादेव कहै हमरा एकटा सेहनता तऽ बड़ भए रहल अइ, की तऽ सभक ननद आबै छै, हमर ननद नहि एतै यौ? तऽ अहाँके बहिन यऽ कि नहि? हँ ये हमरा बहिन यऽ। अच्छा अहाँके सेहनता यऽ ननदके तऽ ओहो पुरा देब। महादेव चलि गेलथि यऽ कैलाश पर, ओहिठाम कहलखिन हुनका कतऽसँ बहिन एलनि आ भाय एलनि। कहलखिन कि असावरी देवी रहै, जेकि असावरी देवी भरि घर मोटायल रहै। कहलखिन असावरी देवी हमर बहिन भए कऽ चलू गौरीके हमर कनिटा सेहनता ननदके पूरा कए देबै। ओ एलखिन, कहलकै ठीक छै चलू महादेव, जेना बिदागरी भए कऽ बहिन जाइ छै ओहिना अहाँ गाड़ी लए कऽ आबू हम जायब। महादेव गेलथि बैलगाड़ी लए कऽ, ओहिपर असावरी देवी बैस गेल रहै तऽ अपन किछु सनेस तनेस लए लेलथि, एलथि नहाय। जहिना डेढ़िया पर महादेव एलथि गौरीके कहलखिन गौरी ननैया हमर बहिन आयल, लए चलियौन हुनका पैर तैर धोइयौन अङ्गना लए चलियौन। गौरी की केलथि, लोटामे पानि लए कऽ ननदके जहिना पैर धोइ लए गेलखिन यऽ, जहिना गौरी एना कऽ झुकि कऽ असावरी देवीके पैरके धोइ छथिन तहिना की केलकनि असावरी देवी ओ बेमायमे आधा गौरीके घीच लेलथि। आब गौरी छटपटाइ छथि, हे भगवान आब तऽ यौ महादेव यौ महादेव हमरा अहाँके बहिन बेमायमे घुसिया देलक। इम्हर चारू बहिनके बजबै छथिन बचा गे बचा, चारू बहिन कहै छै बड़े कथी लए हम बचेबो। ओ दुनू जाकऽ घरमे नुका चारू निकालि लेलथि से एहन सेहनता तोही पूरा, हम कथी लए ओहि ननद लग जा हमरो सबके घोसिया ले। तहन महादेव कहलखिन बहिन असावरी देवी किया हमरा गौरीके एते दुःख दै छी, निकालू ओहि बेमायसँ, गौरी हमर छटपटाइ छथि। ओ पैर एना कऽ 2 बेर झाड़ि देलखिन, 3 बेरा भर सनी गौरी खसलै। गौरीके तऽ प्राण आब डरसँ हुर हुर करै छै, हे भगवान ई ननद की करत नहि करत। जहिना फेर हुनका अङ्गना आनलकनि यऽ महादेव आदेश देलखिन रहए हमर बहिन थारीमे नहि खायत, अहाँ पूरा अङ्गनाके पात ओछेबै, लादिके लादि दालि भात सब्जी सब बनेतै 56 प्रकारके चीज, किया तऽ हमर बहिन बहुत खाइ छै। गौरी अपन तैयार तऽ ओतबा चलैत रहए। कहलखिन महादेव ओहिना हँसी मजाक करी, एतेक कतहु मनुष्य खाय? फेर भी ओ अपन ड्रामके डेगके डेग तैयारी केलथि रहए सब चीजके। जहिना बैसेलखिन ननदके जे ननद खाइ लए बैसत, बड़का थारीमे परसि कऽ कहलखिन हे गे एहि थारीमे हमरा की हैत, पहिने ने उपाय नहि रहौ तऽ हमरा नहि आनितै, हटा एहि थारी पीढ़ीके आ हमरा दे आसन लगा आ पात भरि अङ्गनासँ ओछा। बाप रे गौरी सुनलक अदंक उड़लै। गौरी हुनका देलखिन आसन ओछा, पूरा अङ्गना पात ओछा देलकनि। भात आनि कऽ कठौत कठौत आदमी मिस्त्री लागल रहै हुनका दैन, भात दालि जा दालि आनऽ जाइ ता भात खा जाय, जा दालि जाय ता दालि सुरकि लै। गौरी तऽ आब दौड़ बरहा करैत करैत परेशान भए गेलखिन। गौरी कहलखिन महादेव, महादेव यौ कोन बहिन अनलहुँ, एको बेर दालि भात तरकारी सरिया कऽ लगमे दैये नहि होइए। कहलकै नहि बुझलियै, अहाँ गलती काज केलियै ने, अहाँ जतेक बनलै यऽ चीज सब भोजके, लोक भोजक टाइममे सामान जहन बनै छै ने, हे ननद आयल यऽ अहाँके, तऽ ओहिमे कनिटा तुलसीके पात गङ्गाजल छीट दियौ, तुरत सम्पन्न भए जायत। गौरी दौड़ल दौड़ल गेलै, केना तुलसीके पात अनलै, गङ्गाजल आनलकै, ओ सब वस्तु पर के देलखिन। तखन जे हुनका लगमे दालि भात तरकारी दैन देलकनि, तहन सब चीज इकट्ठा भेलै। ओ पलथा मारि कऽ बैस रहलथि, एक बेरमे ओ एक थारीके खाए लेलथि, खाए पी कऽ पानि पी लेलथि, 10-5 ड्राम ढेकार कए देलखिन। कहलकै हँ आब हम सम्पन्न भेलहुँ यऽ मौजी, आब हमरा सुतै बैसै लए दिअ। बाप रे, सुतै लए देलखिन, पूरा घर तऽ वएह असावरी देवी छेक लेलकनि यऽ। तो गौरी मोने मोन कहै ई कखन आब ई कलमिया एहिठामसँ जायत जे हमर प्राण बचत। महादेवके कहलखिन महादेव हम गोर लागै छी, अपना बहिनके जल्दीसँ एहिठामसँ विदा करू। कहलखिन आब राति भरि तऽ रहए दिअ हमरा बहिनके, किया अहाँके अकछ भए गेलहुँ, अहाँ तऽ कहलियै कि लोक सम्हारै छै ननदके तऽ हम किया नहि सम्हारब, इएह एही एके दिनमे अगुता गेलहुँ यऽ। भोर भेलै जहिना तहिना असावरी उठलथि यऽ, कहलखिन कनि भौजके, भौजी आइ हम चलि जायब, हमरा माछ खाइके मोन होइए, माछ बना कऽ खुआबू पियाबू जे हम जल्दीसँ चलि जायब। गौरी सोचलक फेर तऽ ई ओतबे लीला करब। महादेवके कहए गेलखिन, महादेव जलुआके आदेश देलखिन, जलुआ हुनका कए क्विंटल माछ आनि कऽ अङ्गनामे देलकनि। सब नौकर चाकर बनेलकनि सोनेलकनि धोलकनि, बैसै लए बैसलथि यऽ, तरै लए बैसल यऽ। इम्हर ई देखै छथिन तरैया तऽ हमरा गौरी खाइ लए देखै छै, भौजी एही लए हमरा बजेलहुँ रहए, लोक ननदके दै छै तरलका माछ भात, कहै छै दै ये हलियत्ता खाउ तीमन होइए, आ अहाँ बैसल छी, जल्दी एलहुँ नहि तऽ हम घिना देब। गौरी डरसँ उठलथि यऽ, फेर हुनकर पात ओछबेलकनि यऽ, फेर ओहिमे 50 कठौत भात सब देखलकनि यऽ, माछ देने जे खण्डक खण्ड माछ तरि कऽ हुनका देने जे हुनका कतहु थाहे ने पेटमे भेटै। गौरी कहलखिन हे भगवान, हे महादेव आब की करबै यौ, आब तऽ ई तरले सबटा खाए लेतै। महादेव कहलखिन एक बेर जाकऽ जे वस्तुमे रान्हल जाइ छै अहाँ ताकियौ ने, अपने सम्पन्न भए जेतै। गौरी जाकऽ देखलखिन यऽ ओहिमे, तकर बाद हुनका माछ भात देबय जे लागलनि सब, अरे ओ कुम्हरो नहि ताकथिन, ओ सरपेटने जाथिन, खेने जाइत खेने जाइत। उम्हर चारू बहिन गौरी दौड़ कऽ घर जा बाहर आबे, चारू बहिनके एगे कनिटा काँटो कोन कनखुर तऽ हमरो सब लए राखे, ननदके बड़ा आग्रह कए कऽ खुआबै छी। कहलकै चुप रह जीव तखन ने तोरो सबके खुएबौ। गौरी एलथि, हुनका जहन खुएलकनि सम्पन्न भए गेलथि। ओ डेग के डेग माछमे नहि एक ठोप झोर नहि कनखुर किछु नहि बचलनि हुनका, ओ लए कऽ खुएलखिन, खाए पी कऽ पान सुपारी देलकनि। कहलखिन भौजी आब हमरा विदा करैके आदेश दिअ, हम जायब, हमरो घर पर धिया पुता सब यऽ। गौरी मोने मोन कहलक जल्दीसँ जा, तोरा तऽ हम एक बेर नहि आग्रह करबो रहैके। तुरत गेलै तऽ गौरी कहलखिन हिनका तऽ साड़ी नुआसँ किछु नहि हेतै, जेना हमसब पहिरै छियै। थानवला अनलथि कपड़ा, साड़ीके साया ब्लाउज आनि कऽ हुनका देलकनि यऽ, पहिराबै छै, कतबो साड़ी पहिरा आबै छै हुनका आँचर निकलिते नहि छै, कतबो साड़ी पहिरा आबै छै हुनका आँचर निकलिते नहि छै। महादेव लग दौड़ल, हे महादेव आब की करबै यौ, थानके साड़ी पहिराबै छै तोँ अहाँके बहिनके आँचर नहि निकलैए। कहलखिन नहि बुझलियै, बहिन या बेटी केओ जे घरसँ जाइ छै बिदागरी दुरागमन भए कऽ, लोक सूपमे दूभि धान हरैद टाका पैसा ओहिमे किछु दै छै, नुआ लग साड़ी राखै छै तहन पहिराबै छै, ओहिना पहिराबऽ लागल। गौरी कहलखिन ओ सहिए बात छै। महादेव तऽ बुझलखिन जे ई पाबनि जे छियै से मिथिलाके पाबनि छियै, देशके पाबनि छियै। गौरी बुझथिन तहन ने सब मनुष्य करतै नीचाँमे ई काज। ओ हेँ हेँ कऽ गौरी एते धान ककरोसँ माँगि कऽ अनलथि, एते दूभि धान नोचि कऽ टाका पैसा हरैद सब दए देलखिन, चीरा आगूमे वएह कपड़ा खोला कऽ राखि देलखिन आनि कऽ। तकर बाद जे हुनका कपड़ा पहिरेलकनि तऽ पूरा आगाँमे हुनका आँचर निकललनि। गौरी हुनका खोइछामे दए देलकनि दूभि धान, दए कऽ विदा केलखिन। असावरी देवी हुनका गला पकड़ि पकड़ि कनै छथि, भौजी ये भौजी हमरा फेर आनब ये भौजी। भौजी मोने मोन कहै छथि जही बाटे जेबऽ दुबिया जनमि जेतौ, आब की तोरा हम घुरा कऽ अनबौ जे नतीजा तू हमर केलह यऽ। ई कहि कऽ ननदके विदा कए देलखिन यऽ। विदा कए कऽ महादेव कहलखिन पानि तानि तऽ पिया दिअ हमरा बहिनके, अरियाइत तऽ दिअ कनिये दूर। कनिये दूर हुनका अरियाइत कऽ पानि तानि पिया देलकनि यऽ। हुनका गाड़ी पर एक लोटा पानि उझेल देलकनि जे नर लोक सब ई काज तऽ महादेव सब करा रहल छथिन। कहै छथिन चलि गेलै तऽ गाड़ी, कहलखिन महादेव जही बाटे गेली जेती नन्दी दुबिया जनैमे जेथिन। फेर हम घुरा कऽ अहाँके बहिनके जीवनमे नहि आनब। ई कहि कऽ गौरी महारानी कहलखिन जे ई कथाके जे हमर सुनत समय तकर तऽ मनोरथ पूरा हेतै। खास कए कऽ साधनाके सोहागवती पुत्रवतीके वरदान देलखिन। फेर दोसर दिन गौरी सब बिसरि गेलै। महादेवके कहलखिन यौ महादेव, एकटा बात कही कि सभक भागिन आबै छै, कहै छै भौजी भौजी, हँसी ठिठोली करै छै, अहाँके नहि यऽ भागिन तागिन? ओ बहिनके बेटा नहि यऽ? हँ यै, किया ने रहतै। महादेव अच्छा, हिनका भागिनोके सेहनता होइ छै। चलि गेलै तऽ माँ कहलकै सुनू, खाना पीना बना कऽ राखू, हम भागिनके कहि दै छियै, भागिन हमर आयत। जा कऽ पुरबा पछबाके कहलखिन, पुरबा पछबा, आइ तू दुनू भाय हमरा ओहिठाम आबिहे, आइ गौरीके खूब मनोरथ पूरा करिहे तू, एहन हवा दए दिहे गौरी निवस्त्र भए जेती, हुनका सेहनता पूरा भए जेतै। पुरबा बच्चा कहलकै ठीक छै सरकार, अहाँ जाउ, हम चलि आयब। गौरी महादेव अङ्गना एलै, कहलखिन जल्दी जल्दी लऽ पूजा करब, आबैए भागिन हमर दुनूटा पुरबा पछबा। गौरी कहथिन गे माय, पुरबा पछबा केहन भागिन होइ छै गे दाइ? ई पुरबा कहलकै हँ हँ, देखियौ ने केहन भागिन होइ छै। गौरी गेलै जल भरै लए, जल भरि कऽ आबै छी, महादेव लऽ कऽ राखब। आ पुरबा पछबा उम्हर से ओ पुरबाके लपेट ओ पछबा जेना उठल, गौरीके तऽ डाँरसँ नुआ उड़िया गेलै, देह पर साड़ी नहि रहलनि। आब गौरी हाथ लए कऽ छाती झाँपे तऽ नीचाँ उघार भए जानि, नीचाँ झँपै हाथ लए कऽ तऽ ऊपर उघार होइन। आब गौरी चिकरै, गे बहिन बचा गे, निवस्त्र कए देलकौ ई हवा गे, बिहाड़ि झाँट गे। कहै छथिन पुरबा पछबा, मम्मी ई अहाँ कहै छी बिहाड़ि, हमही छी पुरबा पछबा अहाँके भागिन। अरे हमर मामाके पूरा अधिकार छै भरि रातिके, तऽ भागिनके भरियो दिनके हँसी ठिठोला करैके अहाँ अधिकार नहि देबै? ई हम अहाँके देख देखी दू चीज अहाँके हम देख रहल छी, खूब मजाक अहाँसँ कए रहल छी, किएक तऽ हम तऽ अहाँके भागिन छी ने। ई कहि कऽ गौरीके कहै, हे भगवान, ई हम निवस्त्र छी, ई हमरा खुद देहमे लपेट रहल यऽ, मम्मी लपेटे दिअ, डिक्लेयर मामा अहाँ लग नहि जाय देत मम्मी। ई कहि कऽ हुनका एतबा चुमा चाटी, एहि कात ओहि कात, एहि गाल ओहि गाल, एतबा पुरबा हवा हुनका हिलाबै डोलाबै छनि। गौरीके प्राण आब गरममे छै। कहै छै हे महादेव, हम गोर लागली, निवस्त्र भए गेलहुँ सरकार, जल्दीसँ एकरा हटाबू। कहै छथि पुरबा पछबा, कहै छै मम्मी अरे भए गेल हमरा मजाक कयल, एतबा मजाक भागिनके अधिकार हेतै पृथ्वीपर, जकरा भागिन एतै तऽ ओ भागिनके सब बातके हँसी मजाक करैके अधिकार मम्मीसँ रहै छै। ई कहि कऽ ठाढ़ भए गेलखिन मनुष्यके रूपमे। गौरी जहिना देखलथि कहलखिन धन छी हे भागिन, अहाँ खाउ आ जाउ एहिठामसँ। हुनका जल्दीसँ खुआ, हुनका खुआ पिया देलकनि। कहलखिन भागिन बाबू, आ भागिन बाबू अहाँ चलि जइयौ दुनू भाय, हमरा तऽ होइए कि राति बिराति अहाँ हमरा छोड़ब नहि, जल्दीसँ जाउ एहिठामसँ। कहलखिन मम्मी हम जाइ छी, लेकिन हम बा बा समय समय पर हम एबेटा करब, समय समयमे ओ परबा पुरबा पछबा हम बहब जे सब स्त्रीके नुआ ऊपर उड़ि जेतै, छाती पर से साड़ी खसि पड़तै, ओ जे हम देखबै तऽ ओ हँसी ठिठोला हमर हेतै। ओहि घड़ीमे सबके जे स्त्रीके साड़ी उघरतै ओहि स्त्रीके हम भागिन रहबै, ओ हमर मम्मी रहतै। ई कहि कऽ पुरबा पछबा चलि गेलथि। गौरी महारानीके कतहुसँ जानमे जान एलै जे कोइ पुरबा पछबासँ बचलहुँ। यौ महादेव, ई एहन अहाँके परिवार यऽ जे बहिन अहाँके ओहने आ ई अहाँके भागिन ओहने दै, तऽ हमरा तऽ छोड़लक नहि, निवस्त्र कैये देलक। कहलखिन महादेव अहाँके सब चीजके जे सेहनता भेल तऽ हम सेहनता पुरेलहुँ, आइ अहाँके भागिनोके सेहनता पुरि गेल। ई कहि कऽ गौरी महारानी हँसि देलखिन। सब बहिन बाहर निकलैत कहलखिन महादेव हमरा नहि जरूरी अछि प्रेमके, गौरिएके सोहागिन बुझियौ आ गौरिएके अहाँ सब मनोरथ पुराबियौ। गौरी हँसि देलखिन, कहलखिन गे बहिन तोरा सबके नहि बुझै छी, एक गौरीके रूपसँ तू पाँचो बहिन छी, सब ओतबा व्यवहार सबके भेलौ। कहलखिन जो जो, हमरा सबके नहि हैत व्यवहार त्यवहार। ई कहिके गौरी हँसि देलखिन। कहलखिन जे ई मधुश्रावणीके कथा जे कोबरमे सुनत ओकरा कन्हारि सुनारि के मनोरथ पूरा हेबे करतै। खास कए कऽ साधनाके कहलखिन, साधना जे एते बेर सब व्रत कए कऽ एहि 56 देवताके हमर आवाहन जे एहिमे गौरी एते मोन जतनसँ पूजैए, साधनाके सोहागवती पुत्रवतीके हम वरदान दै छियै, नैहरा सासुर धन्य धनसँ साधनाके हम भरि देबै। ई कहि कऽ गौरी महारानी साधनाके कोबरमे गौरीके रूपमे प्रविष्ट भए गेलखिन। कथा कहए जे कहए जे सुनए सभक मनोरथ गौरी महारानी कहलखिन हम पूरा करब, एहिमे कोनो संशय नहि यऽ। ई कहि कऽ गौरी महारानी साधनाके कोबरमे निवास करए लागलै। गोर लागब। हेलो। हँ हँ। भए गेलौ, गोर लागऽ। हँ। कनियाँके कहून गोर लगथिन। लागलखिन, कहू। अच्छा, आब कहै छियौ बिन्नी। दीप दीपारा जाउ घारा हीरा मोती भरू घारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुलवंश बढ़ैत, पाँचो बहिन विसारा बढ़ैत, कोना मोना मामू बढ़ैत, बाल बसंतन भैया बढ़ैत, बौसकी राजा बाप बढ़ैत, बौस can my बढ़ैत, जिनका प्रसादे बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कपल कपल के भए गेल कात। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपारा जाउ घारा हीरा मोती भरू घारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुलवंश बढ़ैत, पाँचो बहिन विसारा बढ़ैत, खोना मोना मामू बढ़ैत, बाल बसंतन भैया बढ़ैत, बौसकी राजा बाप बढ़ैत, बौस can my बढ़ैत, जिनका प्रसाद से बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कपल कपल के भए गेल कात। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपारा जाउ घारा हीरा मोती भरू घारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुलवंश बढ़ैत, पाँचो बहिन विसारा बढ़ैत, कोना मोना मामू बढ़ैत, बाल बसंतन भैया बढ़ैत, बौसकी राजा बाप बढ़ैत, बौस can my बढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कपल कपल भए गेल कात। आस्तिक मुनि आस्तिक मुनि लाल हिंगुर लाल सिन्दूर लाल अड़हुल फूल रे, तहु से जे लाल देखलहुँ साधनक माथमे सिन्दूर रे, ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विसरंग रे, पियर दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, पियर एमे पियर तेमे पियर हरदीक रंग रे, तहु से जे पियर देखलहुँ साधना नाकमे सोन रे, ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विसरंग रे, हरियर दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भादवक धान रे, तहु से जे हरियर देखलहुँ साधना मुट्ठीमे पान रे, ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विसरंग रे, कारी दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, कारी आँजन कारी काजर कारी भादव मास के राति रे, तहु से जे कारी देखलहुँ साधना आँखिमे काजर रे, ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विसरंग रे, उजर दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, उजर दही उजर मही उजर चना माछ रे, तहु से जे उजर देखलहुँ साधनक हाथमे शंखा चूड़ी रे, ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विसरंग रे, तीत दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, तीत अरेला तीत करेला तीत पटुआर झोर रे, तहु से जे तीत देखल दुनियामे सौतीन के ठोर रे, ई दोहा दोहरेले डेरा दाऊ दोहा दोहा विसरंग रे, मीठ दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, मीठ पेड़ा मीठ रसगुल्ला मीठ रसगुल्ला के रस रे, तहु से जे मीठ देखलहुँ साधना साधना बर के खेल रे, ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विसरंग रे, ऊँच दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, ऊँच ऊँच अंगना ऊँच घर ऊँच दिवराके भीड़। कहैत बड़ खराब लागै लेकिन की करब, हमरा कहए पड़ैया। हँ, कही ने कही। ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विसरंग रे, ऊँच दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, ऊँच अंगना ऊँच घर ऊँच दिवराके भीड़ रे, तहु से जे ऊँच देखल कनिया मायके बड़का बड़का चूच रे, ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विसरंग रे, चापट दोहा कहिते डेरा तब ते लाइतो रंग रे, चापट अंगना चापट घर चापट खरियान तहु से जे चापट कनिया मायके बड़का बड़का, बुझलह की? हँ। कनिया मायके बड़का बड़का वएह वएह भेलै। कनिया सुनलै? हँ, कनिया कोन लग देने रहियौ? हँ, ओहू से चापट देलहुँ कनिया मायके बड़का भथियान रे। सुनलहुँ कनिया? हँ, सुनल छी। अच्छा। चिपरी पाथे थपा थपी की लट छिलका बौ केश, मैं तोरा पूछौ गे गौरी तोर स्वामी कोन बयस, पान खाए मुख छोले डंटा, हाथी मारि करे बलमंता, सिंह मारि के करे सियारी, ताही पुरुष के हम बहुआरी, गोरी गे तू दह गोरी दह पैस करे स्नान, तोर छतिया कमल बिराजो कर ब्राह्मण के दान, ब्राह्मण हो तू पढ़ल पंडित तोरो ने भेलो ज्ञान, जे की केलक लाखो खर्चा सेहो ने केलक लवान, जोतल खेत मोहिया आयल ओहिमे रोपल जसरिया धान, पहिने खाइ छै सारे सुगबा तहन करै छै गृहस्थ लवान, कुसुम तोरे कुसुमावती की कुसुमय लत्तै फत, मोर बियहुआ रहिते कुसुमा ऊपर मोढ़ाइत तो छत, खेतु ठीक बाट बटोही के कमल के फूल, खोपा मे के रखितो पियबा होइतो चंपा फूल, फूल कनिया के हाथ के एकटा दहक देलक। हँ। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल पहिला कोना ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबे पास, बिनी ओना बिनी टोना बिनी उठल दोसर कोना ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबे पास, बिनी ओना बिनी टोना बिनी उठल तेसर कोना, ओहि बिनी से उठल बसात, बर कनियाँ के दुख दीख नहि आबिहे पास। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल चारिम कोना, ओहि बिनी से उठल बसात, बर कनियाँ के दुख दीख नहि आबिहे पास। पुरैन के पात झिलमिल लता, ओहि चढ़ि बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान, बिसहरि करती बर कनियाँ के शुभ कल्याण। पुरैन के पात झिलमिल लता, तै चढ़ि कऽ बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान, बिसहरि करती बर कनियाँ के शुभ कल्याण। पुरैन के पात झिलमिल लता, तै चढ़ि बैसलथि बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान, बिसहरि करती बर कनियाँ के शुभ कल्याण। गोर लागऽ बेटा। ठीक छौ? भेलो बेटा? हँ ठीक छै, आब तू आराम कर, हम कहै छियै गीत। राखै छियौ, गोर लागै। आ खूब भगवती सोहागवती पुत्रवती दुनू ननद भौजके भगवती विषहारा मनोरथ पूरा करो। राख।